प्रणाम दर्शक बंधु, हम सुमित चलू देखा रहल छी आइ के नया ब्लॉग के साथ। और देख सकै छियै तऽ घंटी काका छै और जितना भी कलाकार छै सब कलाकार से मिलायब तो ब्लॉग से बनल रहू। हंसी मजाक बाद में करब, बिन व्यवहार होइत रहत, पहिले भोजन कर लिया। आओ बैठे जा। आ कतऽ गेलै दरी? कतऽ गेलै दरी? कतऽ गेलै? की सब बने गेलै खाना पीना में? हाँ, एलू। यौ। एलू, बैठू। दुल्हा के मौसा अपने छलियै गिरल की? देखियौ, अहें चलते हम एते मेहनत केलियै। बैसियौ ने। अच्छा, की तरकारी बनेलियै, कदुआ आ चना के तरकारी। एम्हर दालि बनेलियै हन, एम्हर भात बनेलियै। भोजी तऽ एते शान छै से जेनाकि मटर पनीर के तरकारी आ ये भात। जिद करी, चलू ना खाय पिए। कथी यहाँ दुनू लागल रह जाय छियै के तनका में? बड़ा यहाँ हो अथी जेना छी। बुझाय कि पवन के आबो बियाह नहि बैसू। भेलै, अहें दुनू के विवाह भेल। चढ़ू। आँय, खतै पीतै लोक। बताइ जी। अरे अहाँ हटू, अहाँ हटू। अच्छा, हम हटि जाइ। ला लाउ, हमरा संगे में दिया। अहीं जाउ छोड़ि कऽ अहाँ परसँ ने मदद करू ने यौ। देखियौ, देखियौ। चल भाड़ा के नहीं जीतब यौ, दिया। छोड़, तू बैठ जा, हमे पढ़ै छियै। बौआ, पड़ा पड़ा, हम बैठ जाइ छी ना। ना, हमरा बिदकरी के बगल में ला। आइयो शादी बियाह के घर छलै, एहिमे मटर पनीर, पुलाव, पूरी, कचौड़ी सब बने के चाही, लेकिन अहाँ सब ई की बनल यऽ? दालि भात, ऊपर से कदुआ के तरकारी, ओहो अपने बाड़ी के होत नहि। मक्खी चूस कंजूस छै हमर सारू। ओ तऽ देखे के लगैया शुरुए से। ताहि दुआरे जे बनलै हम तकरा पाबू। बौआ, आ देखे खा के के। पेट भरि गेलो, दहियो कनी आ भऽ खा गेलो। के बुझलहुँ ये बिदकरी। बिदकरी, एगो बात कहू? और हम लेबै तऽ तऽ बते कहलहुँ ने कि जाय। अहाँ अपना घर वाला के छोड़ि बस दिअ बौआ, बस। आ हिनकरे से बियाह कऽ लू, कते नीक लागत। की दुनू भऽ के जेतै? साथे रहब। जोड़ी एक नंबर छै नहि ये? हाँ, एके साथे रहम, जहाँ जाब जतऽ जाब एके साथे। तऽ की भऽ जेतै तऽ आँय? हमरा दही कनका कमे देबै, दही कनका हमरा कमे। देह जरैया अहाँके? दही कनका। अगुआ, अगुआ साहब, देह जरैया अहाँके? अरे, देह जरे के कोन बात है? सुनू, हम अहाँके कहै छी एगो बात। की? जहिना हम खायब तहिना हमरा एगो बिस्तर चाही सुतऽ के लेल, आराम करऽ के लेल। हमरा बुते नहि होइए, एक तऽ गर्मी तते नहि, ऊपर से खाना बुझि तेहन। गेलहुँ, अहाँके कहना बुझि गेलहुँ। अरे, वहाँके व्यवस्था करवा रहल छियै। भोजन करू ने, चलै छी दुनू गोरा इकट्ठे आब। ए साढ़ू, गप कम करू ने, गप कम कैल करू ने। बस, चलू, आगे बढ़ू, आगे बढ़ू। बस बस। ना, घीचू घीचू। पापड़ तिलौरी के नहीं आशा करू। अच्छा। एतऽ घीचू। पापड़ तिलौरी ना? अरे, हम अपने खुद से बनेलहुँ हन, तऽ अहाँ सबके विश्वास नहीं होइया? मगर जे बात है, बड़ा कंजूस छथिन। चलो, पापड़ तिलौरी मंगा लेते, 5 किलो दही मंगा लेते, कते निकले लेते खाए पिए में? आय, और दाल भात का खाए। कहलहुँ की, अहाँ चिंता किया करै छी? रोहु माछ मंगेबै साँझमे। बुझलियै? अलगे व्यवस्था करबै आ दुनू आदमी ओहिठाम बैस कऽ जे छै हट देखी देखी। कुछ मुंह में दांत ने, पेट में आत नहीं आबैया हमरा रोहु माछ। तू बैठिए जा, तू बैठिए जा। घाटाइ नहि आउ, घाटाइ नहि आउ, हमरो सारू बैठ जेतै। बैठू। बैठो। एहिमे कने खिस उम्हर घुसकू ने कने। यहाँ में बैठ के खा ले ने। आय? एकरे में। एहिमे बैस कऽ। अरे अरे, हम नहीं बैठ के ना। नहीं तो एकरा में बैठ जा। नहि नहि, एहिठाम लाबा, एहिठाम लाबा। यौ रानू। ओतऽ बैठो, ओतऽ बैठो। कते अहाँ टिटमा करै छी यौ? एम्हरे बैस जाइ छी। मुँह ला बुआ, ला पासला बातला। धूप तोरी भाड़ा के नहि तऽ बीच में बचि गेलहुँ हम। हम जे हो बीच कोनी के जाते कुछ बतियै तो सेहो नहि हैत। यौ महाराज, नहि तऽ एते बतियाइ छी, अहाँके अहाँके संतोष नहि होइया? ला चावल ला, अहाँ सब चावल लेबै? नहीं ले बौआ, हमरा चावल नहीं लेते जो, हमरा आराम बस। करत ये। बस बस। नहीं तो मर जाब हम। भऽ गेलै, भऽ चलू गेलै। ना। सारू। खाते रहब। यौ। खेबो नहीं करे है। की कहै छै यौ, खाउ ने पहिने। हुनको का बुझा छलै प्राण छुटैया जे मिले से खाइ। जतऽ मौसा के कनियो लाज शरम है? अई उम्र में बीत करवा रहल है। अरे, क्या हुआ जी? कब तक अपना सब बाहर बैठेगा? अरे मौसा जी, अंदर से निकलेगा तब ना अपना सब अंदर जाएंगे। यार, दिमाग खराब बौआ, हो गया। एहिठाम किया छ? एहिठाम किया छ? अरे, अंदर में जाकर के मौसा जी बैठा है तो हम लोग कहाँ पे बैठे और उस विधकर्णी को लेकर के? अरे, की भेलै रे पवन बौआ? एतऽ पर बुझियौ। दुनू प्राणी बैसल छी। कोबर हो तोहर सबके तऽ कोबर में रहबे के पर रहै छै। अरे, कोहबर है हम दोनों का, लेकिन कोहबर मना रही है मौसी जी इसका और हमारा मौसा जी की कोहबर में रही है। अरे, की कोहबर में रही है? बियाह भेलै है हमारा, सुहाग रात मना रहा मौसा हमर। बुझा बुझा। दर्शक बंधु, लड़का जी आब अपन कपड़ा ड्रेस चेंज करके और पूरा बैठल छै, तैयार होकर आब दूसरा सीन खातिर बैठल छै। दर्शक बंधु, की कहै चाहबै पवन जी? लोल पहिले जूम करके देखा दियौ, लोल देखा दियौ फूटल छै। सबसे पहिले नमस्ते नमस्कार सम्पूर्ण दर्शक बंधु में, केना छी अहाँ सब? आशा करै छी कि सब गोरा नीक हेबै जी। तऽ अखन हमरा सबके शूटिंग भऽ रहल छै। सर सब सर गेल छै और चुनालाल जी, झुनालाल जी नहि गेल छी ने अभी बाहर ना, झुनालाल जी छुट्टी पर ये तो छुट्टी और पर। अभी बाहर गेल छै शूटिंग खातिर। तऽ देख सकै छी, अभी ओकर ड्रेस चेंज भए गेलै, कियाकि ओ सीन कटि गेल छै, आब नया कॉमेडी शूटिंग हेतै। और तो काका देख के ला लियौ, काका के। लड़का जी के बाबूजी भी तैयार हैं, अभी तक तैयारे छै। नमस्कार दर्शक बन्धु, केहन छी? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ देखियौ, हम अपन कॉस्ट्यूम पहिन कऽ एहिठाम बैसल छी। हँ, आ शूटिंग करऽ जे शूटिंग भऽ रहल छै, ओकर किछु पार्ट जे छै से जे रोड बचि छै गेल छै। हँ, मेन रोड छै, ताहिपर भऽ रहल छै। आ ओहिठामसँ अयलाके बाद हमर सबके सीन हैत एहिठाम। हँ, तऽ जे सीन हैत तकर छोट छोट फुटेज अपने सबके जे हइ से बीच बीचमे देखायल जायत। हँ, तऽ अपने सब जे छै से वीडियो देखू, बहुत मस्त वीडियो छै। ए एम फिल्म प्रोडक्शन पर ई रिलीज हेतै आ अपने सब एहि वीडियोके देखब। आइ रातिमे ई वीडियो रिलीज कयल जेतै आ अपने सबके केहन लगैए, हँ, से कमेंट बॉक्समे जाकऽ जे छै से अपने सब, हँ, अपन प्रतिक्रिया अवश्य देबै। अच्छा, तऽ ब्लॉग से बनल हुआ ई जे अहाँ लोग बैकग्राउंड देख रहल छी, ओथे शूटिंग होइ छै, शूटिंग के सेटअप और एथे ही कॉमेडी शूट हो रहै छै। हमरा सबके लोकेशन छियै, तऽ देख सकै छी। और एतऽ किचन जे अहाँ लोग देखे कि खाना बनबै है, चूना लाल झूना लाल फोपी और खाना बनबै छै, तऽ ओ एतऽके शूटिंग के सेटअप छियै। और देख सकै छियै, आइ भी शूटिंग मतलब बैकग्राउंड बाहर में शूटिंग भेल छै आ गाड़ी से गेल छै कतौ बाहर शूटिंग खातिर, तऽ अभी एतऽ शूटिंग बंद छै और एते एतौ शूटिंग हैत। तऽ देख सकै छियै पूरा और देख सकै छियै कते गाछी वृक्षी, पूरा कहि सकै छियै पूरा ठंडा मौसम तऽ नहि छै, लेकिन एतऽ बहुत गाछी वृक्षी के कारण वातावरण थोड़ा बहुत साफ सुथरा छै। और देख सकै छियै एतौ शूटिंग होइ छै। देख सकै दर्शक बंधु, जे मतलब बड़का अमीर घर के आदमी सबके शूटिंग होइ छै, ओ एतुके सेटअप छियै। तऽ देख सकै छियै पूरा शूटिंग सेटअप इएह छियै और एतऽ ही अमीरी वाला होइ छै, ओ सबके शूटिंग एतै होइ छै। देख सकै छियै पूरा लोकेशन अहाँ लोगके दिखाबल जा रहल छी। इएह घर छी जकरामे अमीरी के शूटिंग होइ छै। ओ तीसरा सेटअप देखबै लए चाहै छली, जे एतुका सबसे पुराना सेटअप छै। चलू, ओ देखबै लए जा रहल छी। जे अहाँ लोग कॉमेडी देखै छियै, एतौ शूटिंग होइ छै और उएह किचन छियै। तऽ पानि लागि गेल छै, तऽ पूरा देख रहल छियै, तैं तऽ शूटिंग आइ बंद छलै। और देखू, ई जगह बहुत अच्छा छै। दर्शक बंधु, देख सकै छी गाछी वृक्षी, पूरा कहि सकै छी पूरा हवादार जगह छै, वरना दरभंगामे बहुत गर्मी पड़ै छै। और देख सकै छी अहाँ लोग, देखै हेब कि दोकानके सीन, तऽ दोकानके सीन इएह छियै। तऽ अभी से सामान सब आबि गेल छै दोकानके, मतलब चॉकलेट बिस्कुट जितना भी सामान होइ छै। और ई देखिए, जे बथानके शूटिंग होइ छै, उएह सेटअप छै। दर्शक बंधु, ई ब्लॉगमे अहाँ लोग से हम बस इतना देखबै लए चाहै रही कि बहुत लोग कमेंट करै छै कि सेटअप देखाउ, कतऽ शूटिंग होइ छै, कतऽ नहि छै। तऽ बस इतने जगहमे शूटिंग होइ छै। इएह सब जगह छी जतऽ हमरा सबके वीडियो शूटिंग होइ छै आओर बनै छै और बाहरमे भी होइ छै, जेनाकि कभी काल बाहरी सीन लेना रहै छै रोड, तऽ अलग अलग जेना जगह जाइ लए पड़ै छै। और चल के ओरिजिनल चीज देखबैके रहै छै, गाँव हाट, तऽ ई सब चीजके उपयोग होइ छै। बंधु, अगर ब्लॉग अच्छा लागल है तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेब और लाइक भी करब। तऽ फिर मिलै छी नया ब्लॉग के साथ।